के मिथिलावासी, की हाल चाल? सब ठीक ठाक छै ने? अखने उठलहुँ हम भोरे भोरे उठि गेलहुँ। आब जे छै से अहाँके सब सुतले, बाबा उठि गेला। बाबा तऽ गेला गायके लेल कुट्टी टुट्टी काटऽ लए, लेकिन बाबा सेहो चाय पीता, हमहूँ चाय पीब। बाँकी तऽ सब माँ सब सुतले छै एखन, लेकिन चाय तऽ बनेबै। तब जाइ छी अपनेसँ जे छै से अहाँके चाय बनाबऽ लए। तऽ चलू अहाँ सबके लग जाइ छी अपना किचनमे, ठीक छै? तऽ चलू अपनेके आब हम आबि गेलहुँ अपना किचनमे, आबि गेलहुँ अहाँ सबके किचनमे आबि गेलहुँ लऽ कऽ। हँ, तऽ किचनमे अहाँके लऽ कऽ आबि गेलहुँ हेँ। ये चूल्हा, ई सस्पेन भेल, ई सामान सब राखल अइ, चीनी, चायपत्ती। आ तऽ जे छै से अहाँके हम चाय बनायब, लेकिन पहिले सबसँ पहिले बाबा लेल कनि गरम पानि कऽ दै छियै। बाबा भोरे भोरे गरम पानि पीथिन, तहन चाय पीथिन। ताहि दुआरे पहिले गरम पानि कऽ दै छियै, तहन चाय बनेबै। तऽ गरम पानि होबऽ लेल चढ़ा देलियै, पानि गरम होइ छै, तकर बाद चाय बनायब। पहिले गरम पानि कऽ कऽ बाबाके दऽ दै छी, बाबाके पानि पीबऽ लए दऽ दै छियै, तकर बाद चाय बनतै। आब तहन गरम पानि, आब तहन गरम पानि भऽ गेलै। ई बाबाके लोटा छै, एहिमे बाबाके लोटामे पानि दऽ दै छियै, बाबाके पानि पीबऽ लए, तकर बाद चाय बनेबै। हँ, तऽ दूध पानि चढ़ा देलियै चायके लेल। आगाँके प्रक्रिया कयल जेतै, दूध गरम होइ छै। तहन एहिमे हम पत्ती आ चीनी देलियै, चाय बरकि रहल छै। देखियौ, खूब खोलेबै, बढ़िआँ जबरदस्त चाय बनतै आब, बुझलियै ने? देखियौ, तहन चाय तैयार भऽ गेलै, चाय तैयार भऽ गेलै। आब ई कप गिलास सब छै, एहिमे छनबै आ पीबै दऽ कऽ जे छै से। ओ तऽ चाय छना गेलै, आब जे छै से अहाँके चाय पील जेतै। आब तहन देखियौ, चाय बनेलियै, आब तहन पीबै छी, देखै छी केहन छै चाय। वाह, चाय जे बनलैए, मस्त चाय बनलैए।